रंग तऽ ककरो ने छै सामान ओना से एतै माय गे बादाम भेलो गे चना झाड़ल लए कऽ जेबै बाजार खैया देबो अबरी रोग नहि छै बौहके जे एतै आ उखाड़तै सुखेतै पीटतै फटकि बना कऽ लए कऽ जेतै फटकल बनायल रहतै तब ने एतै। गोर लागै छु। हम नीके रह। आ सुन ने। कह ने। ओतना डेरा पर जे छै से 5 किलो चना चूर वाला चाउर बान्हि लेलियौ, बुझली? दालि जे छलै से मसूरी वाला तते नीक नहि छौ, लेलियै यऽ। बादाम डंगा कऽ आ छोड़ा सबके घुघनी खाय लए भोर के कनि पठा दिए। आ और एकटा बात में फरमाइश देखी। तोरी जते भेल हुआ हाँ। अपना जे तेल खाय लए रखबा रख लिया, टोटल तोरी बाजार पठा दिए। तोरा ल पेरा के तोरो पठा देबो। हम अपने पेरेबै, एकोटा न पठेबो बाजार के, एक चुटकी ने। तो हम जाइ छियौ। ओ जे बांधी चनन चूर कहै छी बांधलियै, बौ आयल रहो कहियो? हैं, ओहि छौड़ा के जे दिन ठेकल छै 18 गत के, सबटा जे बान्हि बान्हि बाजार लए छी उगै के, आ बियाहमे कथी सटतै, की देबै? अखनी जाइए बेर में तोरा ई अथी ई फदका सब ओराइ छौ गे। मरे तऽ ओहि छौड़ा के अबरी बियाह के दिन ठेकल छै 18 गत बैसाख के, एकोटा सामान नहि घर में से लए जाइ से कहि दे चोरा हमरा। तऽ बाजार में खेबै की ओठना मुंह तकबै लोक के? बाप हुड़िया खैया कचका मरचाइ बौ के पठा देती। एते जे छलै सबटा फटकि बेरा कऽ डंगा कऽ दम कए कऽ ओहिना होइ छै घरमे जे हम केना रहै चोया आबै छी आ बान्हि लै छी आ चलि जाइ छी, से बुझै छी रे? ओते दूध जकाँ जे गोर छै हमर बहुरिया, अहिना गर्दा माटि में लड़े हेतै क्या? अरे तोहर बहू दूध जकाँ छौ गोर, कारी भए तऽ मान ले हमर कनिया दूध जकाँ गोर जे छै ओकरा पे एक रति गर्दा पड़ते मोल भए जेतै। तू तऽ कारिये के कारिये छी, कतबो गर्दा माटि पड़ते तऽ कारिये के कारिये ने रहबी। हमे गर्दा में कारिये छै तऽ हम लटैत रहबै, मरैत रहबै हम ना। आ तोहर बो घुघनी खाय लए पठा दिहे छोड़ा सबके। बड़ा रग नहि छौ, रग नहि छौ जे ये भी उखाड़ि कऽ सुखा कऽ डंगा कऽ लए अयतौ सफा कए कऽ फटकि कऽ बो। आ माय कथी कहै छी, फोकट में माय आबै छै गे? तऽ लए छी के ओरियाना रहै छौ, पटरी जे बान्है छी ई खेबा बस पेट जे उगा लेलियै बैठ कऽ दुनू प्राणी बाजार में। माय गे, ए। ई पेंट हमरा होइ छलै हिल हिल हर हर गिरै छै। अखनी देखी ने तोरा लगै छौ ने स्टाइल वाला। बाप रे केहन नहि स्टाइल, बैठ कऽ जे खाइ छियै घर से जे जाइ छौ। माय प्रणाम, चलै छियौ। चलै छौ, छौड़ा के बियाह छै आ दुनू प्राणी के एको पैसा गम नहि छै, की सब ओरियाबऽ पड़तै, की करऽ पड़तै, लाबऽ पड़तै। माय गे स्टाइल देखै छी ने, घर से जे जाइ छै बैठ कऽ जे बाजार में खाइ छौ दालि आ भात आ पापड़ आलू के चटनी आ भुजिया भिंडी तरुआ मरचाइ निकालबो सही टबा के। चल ना एकटा घर में ये हमरा छौड़ा के बियाह से हमरा ओहि टेंशन में छियै। गे। हाँ ये लाभ तऽ हूँ। भैया भौजी देखलियो जाइ छलो बाजार। जाइ छला? हाँ, मोटरी में की की बान्हने रहो। आ हमर बियाह जे छै 18 गत। हाँ। उ सब जे चलि गेलो सब, आ हमर बियाह में जे छै कार जे नहि भेलो, बस नहि भेलो, आ डीजे जे नहि भेलो। हाँ। आ तब देखी रामलाले छो आ की हमही छी। आ सब कुछ जे छै एहिठिना से हंसुत हंसुत लए जाइ छौ। बैठ कऽ खाइ छै दुनू प्राणी, एकदम कोनो गम नहि छै घरमे। एबरी जे हमर बियाह में कोनो कुछो नहि भेलो तब जे देखी की की होइ छौ। एते चाहबे करी तोरा तबे हेतै बियाह। एतबी नहि चाही, हमर कनिया के नहि कमती में तऽ गहना जे छै 10 खर चाही। 10 खर? हाँ। ओते टेको पुनतै तब ने 10 खर सोना के देबै। आ 10 पंच 50 टा हमर साथी जेतै, नहि कमती में तऽ 10 टा स्कॉर्पियो चाही। 10 टा? हाँ। आ ओहिठाम जे हमर कनिया के जे फर्नीचर के सामान देतै उ कथी वाला देतै, नहि कमती में तऽ 2 टा ट्रैक्टरो चाही। अरे तऽ बहू कहू तऽ बियाह हम अखनी बियाहो नहि भेलौ, देलकौ कि नहि देलकौ, पलंगड़ी देतौ कि तलंगड़ी देतौ कि अलंगड़ी देतौ। आ पहिले दूटा ट्रैक्टर चाही ये तऽ आइ भाड़ा काल्हि लेतै ने सबके हमरा। देबे करै छै, नहि देखै छी? पहिने सामान देखबै की सब देना छै, तऽ टिपर हे पठा देबै, के बेर लादि देतै। दूटा ट्रैक्टर हम की करबै क्या? आ तब जे छै हमरा सरवाली सेट और जूता जे छै नोक वाला से हमरा चाही। कहै छै गाय बिकल चरबाइए मे। बियाह सब ना होइ छै गाय। 5 लाख की 10 लाख टका ने देना छ। अखनी ये 1,30,000 रुपया भरिए छी, कतऽ से 10 खड़ गहना लाबे आ नकलस लए जेबा, तिलहरी आ मंगलसूत्र। तऽ काल्हि हमर फेरो बियाह हेतै, काल्हि तू फेर जेबही दै लए। माथा जड़ि कऽ हमरा खा जाय। 10टा बसे चाही एकरा, 10टा स्पीकर चाही, डीजे चाही। केहन केहन कमेली तऽ ओते अते चीज जे नहि हेतौ तऽ फेर तोरा बुझिया रामलाले छौ कि हमी छौ। उ सब गेलौ सब कुछ बान्हि कऽ पटरी आ निकलो सब दुआरि पर जाके देखी उ सब की सब लए कऽ चलि गेलै, बाहर भए गेल छै। बाहर नहि भए गेल छै, तू एहिठाम बैठल रह, देखैत रही। पाँचेटा दिन छै गौ बाजार खसुआ, किछो नहि ओरियलकै। हमरा तऽ किछु नहि पूरै छै गौ, नहि गाड़ी, नहि घोड़ा, नहि डीजे, नहि किछो भेल छै। गाड़ी छुटतै की रहतै? गाड़ी छुटै छै। आ गेल छलियै मायके गोर लागै लए, की कहलक माय? आँय, की कहलकै? हे ने सुन न। की कहलक? बराबर गरही माय ये अहाँके, एकदम से जाइ छियै गोर लागै लए, जए बेर आबै छियै ते जायब। तऽ माय के गोड़ नहि लगतै तोरा लागबो गोड़? बड़ नीक बादाम डंगबै छलै, कहलियै छोड़ा सबके परसू से परीक्षा छै, घुघनी खाय ले कनी बादाम पठा दियै माय के। से तऽ कहै छौ हेते 700 खर कहलकै यऽ। आबै छी कमतीमे गाम, मसुरी छै, तोरी छै, बादाम छै, एहि सबके एक रत्ती डंगा देबही तऽ देहमे घुरना कथी ठीक लए डंगेबै? डंगा के राखना रहतै, जहिया तहिया एबै लऽ कऽ चलि जेबै, अखनी डंगबैते छै ने। आ गेलियै गोर लागल तऽ सोखर जे कहलक तऽ आओर नीक लगल ने सोखर सुनै ले। तब कहै छै बुढ़िया की वास्तवमे आ एक रत्ती हाथ पैर लारि देबही तऽ की भाई दस घरे बुढ़िया मरे जे करैत करैत। आबै छै हम बाजार से एतऽ तऽ काम करै छै देह दुबरा जाइ छै, अपन काम करला से दुबरा जाइ छै। किया करबै? ओकरा आरके घरमे खाइ छै, ओकरा आरके करतै, हम क्या करबै? आ से तऽ ठीके कहै छै। एकटा छौड़ा होइ छै, बाप रे, खा पी कऽ जेना लगै छै अथी रह कुम्भकर्ण। आब तऽ बियाह हेतै तऽ भक भक सुझतै। करन ओते टाका पेट निकालि लेने छै, घरमे थबकल थबकल खाइ छै। चल, हमरो नहि नीक लगै छै। पैसा जे लेलकै ये बुढ़िया चपूत के रखने छै, कथी लए कहतै हँ रे बा एते पैसा देलकै ओ बियाहमे? नहि कहै छै तऽ हम कथी लए पुछबै? चल ने चुपचाप, जेना कुम्हरा नहि नहि ई जे निर्लज जे उपकर उपकर के साथ जाय जाइ छै ओकरा पूछै लए, हमरा आरके बस उलैटो के ना ताकबै। हे तऽ माय छै तऽ पुछबै ने। माय छियै ने तऽ माय के पुछबाक चाही ने। यहाँ हमर बेटा छियै, ओ हमर रामलाल हमर बेटा छै, जाइ छै हमहूँ बेटा के जेठका बेटा छै ओकरा पूछै ले। माय के तऽ से नहि यऽ अबेर गरही माय के। हे चल, जिंदगी भरि अहिना तोरा हाँ, ठोर पर बड़ी जिंदगी पकड़ भरि अहिना। कतौ जाय लगै छै तऽ अहिना तोरा चल। कथी चल? हे रे हे रे रामलाल, हे रे हे रामलाल, चलू ने यै, कोनो दिन आयब ओहिसँ पहिले एक दिन कतऽ जाइ छी दुनू टा? आना घुर तऽ। भाई किया ने आना घुर ने। कथी भेलै? ए, कथी कहै छी गे? बियाह के 5 दिन रहल छै। नहि डीजे केना छी, नहि कार केना छी, नहि बस केना छी, नहि ट्रैक्टर केना छी, नहि गर गाना भेलै, नहि लत्ता कपड़ा भेलै। तकर ठीका लेना छी हमरा और के, तकर ठीका आ पटरी बान्हि कहिया के कहिया ठीका के राखना छी हमरा और के, देने छै गिन के। हमर घर वाला के देखै ठीका छी? लेना य। देखै छी केना घिन गाड़ी दै छै? नहि भेलै, गहना गुड़िया नहि भेलै, करै छियै। ए, घिन मे नहि जे ठीके कहै छौ। हँ, ठेका मे जे छियै मानि ले। नहि आबै छै। देखै छी? कुम्हरौन दिना एबै साँझ के, और ओहिसे पहिले नहि एबै। कुम्हरौन दिना हँ, एबही? कुम्हरौन दिना साँझ के एबै। मलकान छी तू, खाय लेबी भोज एते लादै ला। ओहो नहि खाय ले, आब कर लेब। नहि माय के एकटा बात सुन तऽ, तोरा जे छेका मे जे मानि ले 3 लाख टका देलको, 8 आना सोना देलको। हाँ। हम मानि ले जेठ बेटा छै, आइ तलिक एक रति कहली हँ रे बा एते टका देलको, डीजे वाला करऽ पड़तै, गाड़ी करऽ पड़तै, कपड़ा बस्तर करऽ पड़तै, गाना गुड़िया करऽ पड़तै, कार्ड छपबऽ पड़तै? हँ शंकर की नहि शंकर, किछु आइ तक कहै कथी छी? लग तखनी जटका तू बेटा नहि लेलही रहै आ छै। पटरी बान्हा लगलही, सबटा लेलही दलही आ चलि देलही दुनू टा। रुकबी तब ने कहबा 5 दिन छै। चलि देलियै, आइए एलियै, छेके दिना जे एलियै तहियासँ तोरा देखै छियौ मोन मोटे। अगे हमरा बड़ पैसा दे जरल यौ, ओकरा दिलीप के दहेज के टका लगे। ना तऽ ओ छोड़ा कथी कुमारे रहता? तोरा कुमारे बाप के जे डाह होइ छौ जे जे कहै छौ मौगी से से कानमे घोरि कऽ पिया देने छौ एहिमे घुसि गेल छौ एहिमे। तऽ कुमारे दुनिया में के रहते, सबके बियाह होइ छै। हम तोरा एकटा बात कहै छियौ माय, हम एकटा चरनी ओहि छोड़ा के बियाह के पैसा हम नहि अथी खर्चा करै लए चाहै छी। कथी ले ने खर्चा करतै? घर के लोक नहि छलियै, हमरा ओकरा पूछि नहि सकै छलै। ए तू चुपचाप रह। हम चुपचाप रहबै ठीक ना। है। कहै छौ। मलकान छी गे। एक तरीका मलकान से छी। ठीके कहै छौ। खूब ठीक कहै छी घिनौनमा। हम की बुझै छी, हम कतऽ जेबै गाड़ी घोड़ा लए, कतऽ जेबै हम आजा आ नोट बजा लए? पहिया पहिया के राखै लए बुझै छलियै तखनी, हमरा ओकर नहि पूछै लए, हमरा ओकर बेटा पुतोह नहि छै तखनी। तखनी बजै के हँ, सोट सँ। नहि कहै जो कोनो बेजा नहि, चल हमरा टेम्पू ए छूट गेल। हे, एना सुन ने, चल ने अंगना, चल ने, बियाह छै, ओरियान करै लए छै सब चीज, चल अंगना। खाली ओकर जेल ओहिमे रहै छै, बेग लए देखै ले, छियै? बेग। कहलकै की कथी ने चल तऽ केला के भात एना के पर्स लटका लेना छै आ चलि देना छै। चल अंगना चल, सामान सब कीनऽ पड़तै। देखी मैं सामान एहि शर्त पर हम जेबो किनबो, ओना तऽ छौड़ा सबके परीक्षा छियै, कनिया रहतै तऽ हमरा साँझ बिहान जाइए पड़तै। हमरा तू 3 लाख टका में से 2,75,000 टका हमरा दे, हमरा जेना जेना मन हेतै तेना तेना खर्चा करबै तब तऽ हम रहबो। अरे कथी? सौंप गार्जियन यहाँ ओकरा हाथ में सौंप दियौ, हमर घरवला के हाथ में। से नहि हेतै। नहि, गार्जियन माइये रहो आ गार्जियन जेना एटीएम बैंक में से पैसा निकालू खर्चा करू तऽ बड़ी तेज छी तू। एकटा बात कहै छियौ। चल तोरा संग संग रहबो, जते सामान गर गहना लत्ता कपड़ा गाड़ी घोड़ा जते हेतै बियाह में कार, तू कते खर्चा तब करै तब छी? अहाँके लऽ कऽ जायब, अहाँ हिसाब बारी लेबै, ऐसे नीक अपने जाके करू गे, नहि जायब हमर घरवला कथी लए जायब से, तब अपने जाउ ने। संग में नहि रहबै? कथी लए रहबै? माय छियै तऽ बेटा पर विश्वास नहि ए, यऽ। तेज छी गे तू गे, तऽ तोरा जा देबो संग। एकटा कनिया लए गहना गरीब आ दूटा अपने लए। देखियौ संग में जेबो। हमरा कनिया का हमर एकरा अहाँके बापे देने सबटा देन गहना देने छलै ने। हमरा भी आब केहन कस कूट के गहना लागली, चारो दिन टिकला, हाँ। छड़ा टूट। 25,000 रुपैया में की की हेतौ जे ए, ए, लटका देबो? तखनी नथिया। जमाना रहे 25,000। नथुनी। की देने रहो? अच्छा, तीन हजार। एकरा से लड़ाई चले ले तोहर चार तू ले ले तू। हे चल किनिए हाँ, जो। चल। ए जो। देखै छी केना कऽ करि लै छी, आ जे आयत ने से फोकटे मे नहि करि देत। के? बुझलियै ने, जकरा करै लए लाबै ने से की फोकटे मे कहली? नहि करि देत। कुबरन दिन आयबा? नहि एबै, नहि नहि एबै। आब या कुबरनो दिन नहि आब जो। हँ, नहि। देखिए ओ बियाह पटरी होइ छै, लऽ दीदी लिअ से ने। की नहि होइ छै छोटका बेटा के। हाँ हे तो घिनिया का घिनिया के तू चल चल। की नहि के चल। कूदैया केना? हे चल ना। केनी सोचनी जे- जे छै, देखू तऽ। गहना पैसा के लोभी। ओहो तऽ तेहने छियै, पैसा के लोभी, बजर खसुआ पैसा के लोभ एकरा दिए धजी धजी करे ला, पैसा के उड़बै ला मौगी मुनसा के। ए चल फोन ले, छोड़ा के फोन ले। फोन एलो छै। हेलो, गेल नहीं परीक्षा दे ला रे। ए ते बाबा सुन। हे राख ने दियौ, ओतऽ जेबै तऽ पुछबे करबै। ले राख, आबै छौ, राख ने रे। काटल न होइया, ओकरा कहै छै राख ने रे। ले चल। ए अने सुन त, चल अंगना चल, चल आइ तोरा बाप से सदा किनेबो, चल अंगना चल, जे कभी सएह हेतै बियाह लग जा। पैसा दिया पर देबो, पैसा देबो, चल। हाथ का हाथ के देबो, तोरा संग में हम रहबो। आ चल। जाबा बियाह के सामान आरू किनबै। बकलेल के बाबा बकलेल एकटा अब एकटा कार राखऽ पड़तो, नहीं तऽ टेम्पू। हाँ, मंजूर जाइए छै? पहिले, बाप हमर देखने दोकान रह, कतऽ जेबै? बाप देखने रह। चल छोड़ दे, बाप नहीं देखने रहे, चल छोड़ दे, चल छोड़ दे। हे देखी बाजार खसुआ सब, चल न, चल चल, गहुमो हमर हर चाउरो हरे, अंगना चल चल। कथी? चल अंगना। बियाह के छोटका भा के बुझलियै, बियाह कए दियौ, एकरा अलग कए देबै, फैल से राज करबै। चल छोड़ दे। जखनी अलग करि देबै तखनी तऽ सब राज ओएह ओकरे हाथमे बाला कुथी जेतै, छोटके बेटा पुतोह के तब हेतै। छोड़ दे, चल नहीं रहबै तब। के मौगी के बात जे जे कहियो से चल चल, ओकर बात सुनबी तऽ घिनेतो, हमर नहि घिनेतो, तोरो घिनेतो। मतलब रामलाल के भए गेल छलै बियाह, हमर नहि छलै, हम ही जेबै सोमवार। अच्छा लिए छोड़ि दियौ बियाह धरि, तकर बाद तकर बाद घिनौनिया ई जे जे कहै छै से सब करै छै। सबटा काम छै, बहालियोमे गोबर, चारू भर गोबर के एना एना मूड़ी करै छै हमरे पर। आर नहि छौ ककरो बस सुता बजर खसल छै, खायमे सबटा के दाली दर ढुकल रहै छै, खायमे तऽ समुद्रके पार कए देतौ। एकटा दालि आ भात तरकारी खेबे ने करतै। गोबर उठबै कतहु भभक लगै छै आ खाय लए दाना भभक नहि लगै छै, ओकरे लए कऽ जोति कोरि कऽ उपजा कऽ खाइ छै। खसुआ सब आब भागल सब सैटा हमरा कोखिमे आयल। गोबर नहि उठेतै ने कोइ एकटा काम करतै। बियाह ललचा गेल छै हमरा अंगनामे, टेंशने टेंशन। हँ, की कहै छी आब? कत की कहै छी? कहलियो। हँ। 1 लाख में स्कॉर्पियो हम कए लेलियो बुझली, आ 7 भरि सोना हम लए लेलियो। 7 भरि सोना लए लेली? हाँ। कएटा कहली स्कॉर्पियो के लिए? 10टा। 10टा? हाँ, 1 लाख में कर लिए। 3.5 लाख टका तऽ नगद देने छै आ तू 7 भरि सोना लेली आ 10टा स्पीकर केली। आब एना कते खर्च हेतै? कतऽ से हेतै? तऽ की करिया, बियाह हमरा फेर करि देबी ते? हैं? तोरो अपन मनमौजी भए गेलो। ओ छोड़ा हुआ ने घर अंगनामे फूलै छै दुनू प्राणी, तू एना लुटाबै छी 3.5 लाख टका आ 7 भरि सोने ले ले आ 10टा स्पीए कार पर जगह कथी ने कहलकै बिका गेलो, कनखा रहि गेलो। ओही मे ने छलै तोरा फ्री सा। घरमे ने एकटा जीर गेल छै, ने धनिया, ने मरचाइ, ने बुकनी, कतऽ कुछो ने, लेकिन स्पीकर केला 10टा आ 7 भरि सोना कीन ले। हमर जे साथी सब जेतै, कथी पर चढ़ि कऽ जेतै? नहि करतियै तऽ। घोड़ा गदहा पर, बुझलियै? गदहा पर चढ़ि कऽ जायत। ऐ घर के राखलियै हमरा दुनू प्राणी के आ मुँह पुरखा बनेना चाहिए एकरा छोटका के, तऽ हमरा ओकरा कथी लग राखलियै घर के? आँय, कथी नौकर छियै हमरा आरके नौकरी? तोरा आरके राखल यौ मर मसला बुकनी और कुटै लए, चाउर और फटै के रखल ओरियाबै लए। पहिले कथी छियै हमरा आरके नौकर? सब नौकर छियै हमरा आरके? कोना घर में इज्जत नहि छै हमरा आरके? आँय, कुछो नहि छै हमरा आरके घर के। तऽ की करियै? मुँह पुरखी करबै लए एकरे छलै तऽ कहि राखी। लए कऽ कुछो नहि चाहिए आ लए ओहिना चल लड़ते लए कऽ चलि जाइ सब तऽ ओते उपाय नहि छल तऽ 50 लाख टका दे तू ससुर के। देरा नहि छलै तऽ ओहिना कर लियै। देना नहि छलै, आ कतऽ से 7-7 भरि सोना जे लऽ कऽ गेलियै? 10 लाख टका के अहाँ सोने लऽ लेलियै आ स्कॉर्पियो अहाँ कहै ने कहते साथी यऽ आ दोस्त महीम, कतऽ से एते पैसा? हमर कनिया छलै मन 50 भरि सोना लए कऽ। 50 भरि सोना लऽ कऽ। बियाहमे देना छल ने। बियाहमे तहन तऽ हमर बियाहमे अहाँ टका खर्चा नहि ने केने भेल छलै। तऽ तोरा बियाहमे ओते देनो नहि ने रहौ। ओकरा मेल पर देने यऽ। देना छलै तब ने लेलियै हम। नौकरी बना के राखलो छै नौकर जकाँ हमर घर वाला के। तऽ गोबरा हाथ बैठा देबो ये। ले कने मार के देखाबू तऽ ये कने ये बैठा छियै। देबो ये। हमर बियाह फेरो से हेतै। हे, यहाँ बीच में बजबो नहि करू, बुझलियै ने? कथी ले बजबै हम? तखनी की कहै छलै अहाँके माय गे, भैया भौजी दुनू टा जाइ छ पोटरी बान्हि के। ओहू छोड़ा के बियाह छै ने ओहि टोल में। जे ने। आइ गोस्सा गीत छै, देखी भोरे से रेडी बाजै छै ओकरा दुआरि पर। हमर घर बेटा रेडी एबे ने केले, लेकिन स्पीकर 10टा केला। हाँ, से बुद्धि यऽ, बड़ बड़ बुद्धि यऽ। तऽ हमर मन मे जे छलै से करलियै ने। तोरा भैया छलो, भौजी छलो, तऽ एकटा रेडियो आनि कऽ नहि छलो घरमे राखल। हे, मुँह पुरखी जमेबै अहाँ कर के तऽ हम अपन भैया नौकरी बसना भौजी छियै। के मन होइ छै कि थैली सब दियौ, लाख वाला थैली। ये सुनै तब छियै ये? करबो, नहि तऽ नहि करबो। निर्लज्जा आ के तू लाज अलगे नहि छै, मुँह पुरखी निर्लज्जा करै के। छी। तू घर के अलगे रह सोचै घरमे। छी। हम की करियै, मरि जाइए घरमे? हैं? बोतल अभी खा बियाह हुआ दे तऽ तोरो नतीजा लगेबो ओकरो। की भेलौ? देखैत न रही। एकरा एलै या। लाज शरम नहि अइ करत ना? एकरा मुँह पुरखा बनेने छै एकरा। ई दुनू टा माय बेटा मुँह पुरखा मुँह पुरखाइन बनल छै आ दोसर गोरे के कथी थोर करै छै, दोसर गोरे के थोर करै लए पकड़ि धरि एकरा के। बजा दही, बजा दही, कनि हमरा बियाह करऽ दे तब एकर नतीजा लगेबो। देखी कने। कनि पहिले हमरा बियाह हुआ दे। सात तोरा कनी काल जे छै से एकरो मुँह पुरखी करऽ ने दे। हे, मान ले हम मुँह पुरखी नहि करै छी, लेकिन अगर कनियो तऽ मुँह पुरखी कनियो करना चाही ने। तू किया ने करबी? तोरा कथी भेल छौ? ए, बोतल नीक खसल लगै छौ छौ तोरा? रे? नीक लगै छौ? एकरा ओकरा को जाई मौगी बोल दै छै एकरा मौगी आ के। एकरे बना दे खा पिया बन जो। तऽ हमे बनू तऽ के बनतै? के बनतै? ले कऽ ओकरा जाइ छलियै बाजार तऽ घर के राखलकै ने ने नहि जोकै के एतऽ से सामान ओरिया हे, रखै कि हे, ना कथी। जे मोन हेतै ओकरा करऽ दै छौ। कथी के मन हेतै? से 7 भरि सोना लेने छै आ 10टा स्कॉर्पियो। हे तऽ खानदानी खानदानी कनिया हेतै, लेलकै तऽ तोरा कथी ले होइ छौ एना? हमरा कथी लहै छै एना? 10 भरि सोना में 10 लाख टका, 7 भरि सोना में 10 लाख टका गेलै आ स्कॉर्पियो जे केना छै ई 10-10 टा आ तोहर बियाह में जे ओते खर्चा ए करने। छियै अखनी ल करू ने जे जे मन होइए माय बेटा के से से ओतै करू घर के हमर कनिया गोबर उठबै वाला छै गे नहि हमे उठेबो हमे करबो कला उठेबो बात हम करे जे कनिया के गान में से उठेतै ए तऽ नहि आनू तऽ ओकर धो धो के चाटबे करू ने ओहिसँ हमरा मतलब की जहिना अहाँके धोइ के चाटैया तहिना हमर घरवला किछो करे ए ए ए ए हे हे देखी हे देखी मुंह जवान नहीं चलो अतः जे कनिया जे बाजै छै तऽ एक बेर कह सकै छी कनिया हमर बौक छै ने बाजि रे एकर मतलब तोहर साथ गार्डन तोर कनिया बाप की करतौ दुनू गोड़ा मैं पुता पर चढ़ लेतौ ई चढ़ पे कथी ले करबै जे मन होइए से करू तोरा एकटा टका जे घटत आ अरे अथी ए, मे सुने ना हम बात बुझ गेलिए कि ना गुंडागर्दी भए रहल छै माय आय छोड़ा के पेट एक छै गुंडागरी भेल छै रे अपना बकला अपना का मुंह वाले सब पोछे चल ना जे मन के से मुँह लऽ कऽ अथी करै छै ये करै लै छै धान सब कथी रामलाल ठीके छै ई मौगी हँ। रामलाल के दिन आ राति कान भरि देलकै बुझली चल, कहै छै चल, चल। सोना लेलको कथी कान भरि देलकै? स्वीकार केलको ई ऐ केलको, बियाह के ऊ कहिया केलको। आँखि देखना छलियै सात भरि सोना गमै छी कि बियाह में चपूत लेबै आ खेत बेच के जमीन बेच के फरियाद देबै खानदान में तऽ खुंडी से देखना रहौ। अहाँ देखना छलियै गमै छी एही में देखना निमहि रहियै तऽ जेबै ओहिना ए, लेलकै। चल, चल। जमै एही चल। में निमहि घिनौनिया। जेबै। घिनौनिया। सब चीज बुझाइ छै के दुनू टा के पेट एके छौ हाँ, ये क्या छौ? तू की कर की करबै कने हाथ लगा के देखबै जमीन जथा में एकोटा खोर करके तब बुझब यहाँ देखब हे हे यहाँ बजबे न करू एको दाइ हम बुझलियै कभी ने नहि बजबै। यहाँ बजबे न करू छोड़ दे, सुन चल। तऽ हमरा बेटा के तू सुन एखन सुन हरान कऽ कर। चल, देखना देखियो सात भरि सोना देखना छलियै ए, चल, कहिया छोड़ भी? छोड़ दे, चल ओ छोड़ तू दे। बाल बाल केना पीठी ठोकै छै। ओहो दूटा बहिन के करले बियाह आइना हर हर खटखट कर लगो पूरा लखै छै बकला। आखिरी हम ऐ कमाबै लए सकै छियै कमाबै लए सकै छियै एना जाइ छै, एना कऽ पीठी ठोकै छै जे भीड़। घुरबै लए नहि आबै छै बकला। कमाबै लए सकै छियै कमा के देखियौ ने तब बुझबै गमै छै कि माय के धान ओतऽ अहीं जमीन कमा तऽ के छेबे लाबै छियै ने तऽ हम खाइ छी तऽ तोहर बाप धन हमर घर वाला जे कमा दैया घर में जे घर चलै ओए, छै चल छोड़ दे छोड़ दे एतऽ चल। से मोटरी मोटरी चला के से मोटरी उठा के छै, घर में टका दै छै हमर घर तब ने उठा के लए दै छै शान से ए, छोड़ दे लाय छै चल छोड़ दे आबै छै करै ले छै पीठी मोटरी ठोकै मोटरी छी उठा ने। के छै ओ छोड़ा सब भीड़ लए भीड़ के गरीब हम बोलै छी, तोरा घर पर अखन ये होती छोड़ देबो। ए, हमरा बेटा के बियाह हेबे करतै बुझली हाँ। जो दुनटा निकल के जो घिना नहि हमरा अंगना मे। नहि जेबै एतै रहबै कथी मन होइए बाजार चल जेबै तऽ हमरा जे मन हाँ, चल जो, देखियौ ओकर बियाह होइ छै। हमरो घर छै हमरो हक हिस्सा छै नहि जेबै हक हिस्सा वाली नहि जेबै खानदान मे एहिना होइ छल कथी खानदान मे? खानदाने एहने छै बाजे वाला ए ए ए ए सब एते फट फट करै छौ एते जे मौगी मारै छौ तोरा कहै छौ तू मौगी के कहै लए नहि मारै लए नहि मारे छै मौगी की हमरा प्यार करे छै हमरा दिसन कहे छै मौगी तोरा एकरा मारबो करतै आ कुछो कहबो करतै तऽ कहतै, चल, छोड़ दे। नीक छै चल छोड़ दे तोरा जमाना भी गोबर खसुआ फौजी वाला करी के नहि तऽ एकरे टा यो ने एकटा घर वाली छै घर वाला छै गहमाकुर छै कथी रे हमर घर चंडाल डरमाखुर छियै गहमाकुर अहाँ बड़ नीक छियै ए छोड़ दे सुन सुन के बियाह हुआ दे चल छोड़ बियाह ओकर बियाह हेतै देखैत रह ने कने बियाह होइ छै अपन चल हुआ दे ने बियाह देखिए केना नहि होइ छै बियाह कथी ले जेबै चल जो बाजार कथी ले जेबै कथी ले हमर देख तोरा बियाह करै छै नहि तू हमरा देख नहि भीड़ में बोल बुझि गेलियै ई दुनू टा हरमाद उठबै छै खर्चा नहि करतै गाड़ी घोड़ा तऽ भइए गेलो सोना बलाई बात जो दरजी खुआ दे बाजा बजै छै एकटा बाजा कए कऽ लागल दिन नहि छै हम जाइ छियै काल्हि सबटा बाजार जे वीर व्यवहार के लहठी सिन्दूर जे हेतै सब लए लाबबै ले हम जाइ छियौ रेडी आनि दै छियौ एकरा भरोसा नहि रही मौगी एकरा कान पिया देलकै जे खर्चा हेतै से हेतै हमरा नाम जीविका छै ने आंटीमे दू कट्ठा बेच लेबै जो तोरा जे जे सेहनता होइ छौ जे जे मन छौ सब कए ले एहि बेर आ फेर मरि जेबो तऽ आब हेतौ नहि देखै छी देखलियै जो कर देखियै दुनू